संविधान बनाबऽ के लेल अब मात्र 29 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात हमसे सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। दस प्रदेश के प्रस्ताव पार्टी के आधिकारिक नहीं रहल बात कनक स्पष्ट। नेपाली सेना के संरचना परंपरावादी भेला कारण ओहि के पुनर्संरचना करऽ पड़त प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूङ के कहब। संहिता में सहमति होबा नहीं सकला सँ मधेसी मोर्चा सहित प्रमुख तीन दल के बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ जापानक परराष्ट्र मंत्री कोइचिरो गोम्बासँग भेटघाट। अफगानिस्तान में कार्रवाई, 5 तालिबानी के मृत्यु, 21 गोटे घायल। प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूङ नेपाली सेना के संरचना परंपरावादी भेला कारणे ओहि के पुनर्संरचना करऽ पड़त बतौने अछि। 47 वर्ष पहिने के सैनिक संरचना काम अने लगला पला रहल कहैत बतबैत सेनापति गुरूङ पुनर्संरचना करऽ पड़ऽ के अवस्था आयल बतौने अछि। नेपाली सेना के पुनर्संरचना जानकारी लेब राज्य व्यवस्था समिति में बजाओल गेल प्रधान सेनापति पुरान संरचना के बदली करऽ में देरी भऽ रहल समेत टिप्पणी केने छलथि। बैसार में उपस्थित उप प्रधान एवं रक्षा मंत्री विजय कुमार गच्छेदार सेना के समेत समावेशी चरित्र के बनाव के संगठनात्मक संरचना हेरफेर सम्बन्ध में छलफल भऽ रहल जानकारी देने छलथि। सभासद सब सेना के चरित्र लोकतांत्रिक आ समावेशी बनाव के सुझाव रखने छल। एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गजरेल पार्टी अध्यक्ष प्रचण्ड द्वारा हाल ही प्रस्तुत कयल गेल 10 प्रदेश के प्रस्ताव पार्टी के आधिकारिक प्रस्ताव नहीं रहल स्पष्ट कयने अछि। 10 प्रदेश प्रस्ताव अध्यक्ष प्रचण्ड के नितान्त व्यक्तिगत प्रस्ताव छैक, जाहि पर हुनका सबके कोनो समर्थन नहीं रहल गजुरेल बतौने छलथि। संयुक्त राष्ट्रीय जन आन्दोलन समिति जनकपुर में आइ आयोजना केने जनसभा के सम्बोधित करैत गजुरेल नेतृत्व जन आन्दोलन के उपलब्धि समाप्त करैत आत्मसमर्पण केने आरोप लगौने छलथि। समितिक संयोजक सेहो रहल गजुरेल पार्टी अध्यक्ष प्रचण्ड आ उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई गद्दारी क कऽ जनमुक्ति सेना के नेपाली सेना समक्ष आत्मसमर्पण करबौने उल्लेख केने छलथि। संहिता में सहमति होबऽ नहीं सकला सँ मधेसी मोर्चा सहित प्रमुख तीन दल के बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले आ कांग्रेस रखने अलग अलग प्रस्ताव में बैसार में छलफल भेला बादो कतेक प्रदेश के संख्या में प्रदेश बनायल जाय ताहि विषय में बात मिल नहीं सकला बाद बैसार सहमति में पहुंचल नहीं सकल छल। माओवादी 10, एमाले 7 आ 12 भेला बादो कांग्रेस 8 सँ ऊपर कोनो भी हालत में बनाबऽ नहीं सकके आराम रखने अछि। एमाले 12 प्रदेश बनाबऽ के प्रस्ताव में माओवादी सकारात्मक रहला बादो कांग्रेस सहमति नहीं जनौने अछि। नेपाली कांग्रेस संहिता के प्रस्ताव में माओवादी सहमत भेला पर प्रत्यक्ष राष्ट्रपति मानल तैयार रहल बतौने छलथि। बैसार में राष्ट्रीय सरकार गठनक विषय में छलफल भेल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर जानकारी देने छलथि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेपाल सेहो जापान जकाँ विकासक छलांग लगा सकैत अछि बतौने अछि। जापानक परराष्ट्र मंत्री कोइचिरो गोम्बासँग भोर भेल भेट में प्रधानमन्त्री शान्ति प्रक्रिया निष्कर्ष लगा कऽ चरण में रहलाक कारणे आब नेपाल में सेहो जापान जकाँ औद्योगिक विकास सम्भव रहल बतौने छलथि। प्रधानमन्त्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सिंह दरबार में भेल भेट में प्रधानमन्त्री डाक्टर भट्टराई नेपाल में शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया बारे जानकारी करौने छलथि। ओ शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया के पूर्णता के बाद नेपाल आर्थिक समृद्धि के दिशा में अगाडि बढ़त बतबैत जापानक निरन्तर सहयोग रहत विश्वास व्यक्त केने छलथि। ओ 2012 के लुम्बिनी भ्रमण वर्ष घोषणा केने जानकारी दैत भ्रमण वर्ष सफल बनाबऽ जापान के सहयोग रहत विश्वास व्यक्त केने छलथि। सिन्धुलीक रत्नचूड़ा गाविस के बाल बालिका सब काफले बेच कऽ पढ़ाई खर्च जुटाबि रहल अछि। महाभारत जंगल आ अपन खेतबाड़ी में रहल काफल बेचक लेल सिन्धुली माही बाजार खुरकोट बाजार सँ खरनियाक बाजार लऽ जा कऽ बेच रहल ओ सब बतौने अछि। काफल बेच कऽ एक बेर में 1000 रुपैया धरि आमदनी भऽ रहल ओ सब पैसा सँ कापी कलम किन रहल रत्न 4 8 हार्दिङ के कक्षा 7 में अध्ययनरत झलक थापा जानकारी देने छथि। तहिना कक्षा 6 में अध्ययनरत कुमार तमाङ सेहो काफले बेच क एक बेर में 600 रुपैया आमदनी कर रहल आ वह पैसा से कापी कलम किन रहल आ बाकी पैसा बाबू माय के दर रहल बतौने छलैक। एखन बाजार में प्रति मना 50 रुपैया के दर से काफल बिक्री भ रहल अछि। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी कहलनि जे राज्य पुनर्संरचनाक सवाल में नेपाली कांग्रेस अपन 7 प्रदेश के अपन अड़ान से पाछू नहि हटि सकैत अछि। आर्थिक आ पर्यावरणीय पक्ष के ध्यान में रखैत पहिचान आ सामर्थ्य के आधार पर नेपाली कांग्रेस 7 प्रदेश के प्रस्ताव लौने केसी के दावा छलनि। नुवाकोट में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत सड़क पर 2-4 दिन नारा जुलूस भेल कहैत राष्ट्रीयता के दाव पर लगाकर राज्य पुनर्संरचना करऽ के पक्ष में कांग्रेस नहि छै केसी के कहब छलनि। राज्य पुनर्संरचनाक विषय में नेपाली कांग्रेस वर्तमान के लेल नहि भऽ कऽ सुदूर नेपालक भविष्य के देखैत निर्णय करतै केसी के दावा छलनि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल कहलनि जे संविधान सभाक म्याद 1 महीना थपिको क संविधान जारी करऽ पड़तैक। संवैधानिक समिति आइ बैसल बैसार में नेपाल दल सब बीच राज्य पुनर्संरचनाक संदर्भ में सहमति के निर्णायक प्रयास स्वरूप भऽ रहल बतौने छलैक। जेठ 14 में नहि भऽ सकल तऽ 1 महीना बढ़ाइयो क संविधान जारी करऽ पड़तै कहैत नेपाल कहलनि जे 1 महीना समय बढ़ाबऽ के कोनो पैघ बात नहि अछि, मुदा संविधान कहुना क जारी करऽ पड़तैक। अपन धारणा राखि बैसार सँ निकलऽ चाहने नेता नेपाल के सभासद सब रोकि कऽ शीर्ष नेता सबक तीव्र आलोचना केने छलैथ। दस वर्षीय सशक्त जनयुद्ध के समय में तत्कालीन नेकपा माओवादी के लड़ाकू स्थानीयवासी सबके सहयोग में निर्माण कयल गेल 9 किलोमीटर बाट मरम्मत आ संभाल के अभाव में जीर्ण अवस्था में पहुंच गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग से कालिंगजोर 7 आ 8 के जोड़े वाला बाट संरक्षण आ मरम्मत के अभाव में खलिया में परिणत भेल अछि। रास्ता निर्माण भेल 8 वर्ष बीत गेला बादो ग्रेवल आने भेला से मुश्किल एखन साइकिल आ मोटरसाइकिल चलि रहल अछि। कागज में काज देखा कऽ बजट के दुरुपयोग भेलाक कारण बाट मरम्मत होबा नहि सकल स्थानीयवासी सब उपराग व्यक्त केने अछि। एकीकृत नेकपा माओवादी प्रस्तुत केने राज्य पुनर्संरचना प्रस्ताव में मिथिला राज्य हटौने आ मधेसी मोर्चा सेहो एहिमे समर्थन केने कहैत जनकपुर में मिथिला राज्य संघर्ष समिति आंदोलन शुरू केलक अछि। मिथिला राज्य संघर्ष समिति पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार आइ पिरारी चौक में चक्का जाम केने छल। भोरे 8 बजे से 11 बजे धरि तक चक्का जाम कयल गेल संघर्ष समिति जनौलक अछि। हमरा सबके मांग पूरा नहि भेल तऽ आओर सशक्त आंदोलन कयल जायत संघर्ष समिति के पदाधिकारी सब बतौने अछि। तहिना बंद के पिरारी युवा क्लब सेहो एके बात जनौलक अछि। आंदोलन के थप सशक्त बनाबऽ लेल पर्चा पम्पलेटिंग बैनर माइकिंग कयल जायत। 18 गते रामानंद चौक पर 2 घंटा चक्का जाम आ 4 बजे जानकी मंदिर से नगर भरि मोटरसाइकिल रैली। 19 गते पिरारी चौक पर 4 घंटा चक्का जाम आ 4 ठाम में कोण सभा कयल जायत नवगठित समिति के सभापति परमेश्वर कापड़ी जानकारी देने छथि। धनुषा सहित देशभरि आइ सँ शुरू भेल कक्षा 12 के पहिल दिनक परीक्षा शांतिपूर्ण रूप में सम्पन्न भेल अछि। भोरे 7 बजे सँ शुरू भेल कक्षा 12 के परीक्षा के लेल धनुषा में 16टा केन्द्र सब निर्धारण कयल गेल छल। आइ सँ शुरू भेल कक्षा 12 के परीक्षा में धनुषा जिला में 8,252 विद्यार्थी सब सहभागी भेल उच्च माध्यमिक शिक्षा परिषद धनुषा प्रमुख विष्णु हरि घिमिरे जानकारी देने छथि। एहि वर्ष कक्षा 11 आ 12 के परीक्षाक सम्पूर्ण तैयारी पूरा भऽ गेल ओ बतौने छलथि। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद एहि वर्ष धनुषा जिला के ग्रामीण क्षेत्रक विद्यालय सब में सेहो परीक्षा के निर्धारण केने बताओल गेल अछि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय चालू आर्थिक वर्ष 2068-69 के फाल्गुन अंतिम धरि में 8 महीना में मंत्री सबके जिला भ्रमण में 1,32,00,000 रुपया खर्च भेल जनौने अछि। मंत्री परिषद के कार्यालय द्वारा सार्वजनिक कयल गेल प्रतिवेदन में सबसँ बेसी जिला भ्रमण खर्च स्थानीय विकास मंत्री चौ बहादुर रायमाझी केने देखाओल गेल अछि। रायमाझी 2068 फाल्गुन 4 गते धरि में 6,02,580 रुपया लेने छल। तहिना उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार 3,28,000 रुपया, पूर्व मंत्री जयप्रकाश गुप्ता 1 लाख रुपया, मंत्री हृदय त्रिपाठी 90,000 रुपया, मंत्री पुष्प बहादुर बोगटी 77,000 रुपया, मंत्री राजेंद्र महतो 3,88,000 रुपया आ मंत्री वर्षमान पुन 1,77,000 रुपया बुझल प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। मंत्री दीनानाथ शर्मा 3,36,000 रुपया, महेंद्र प्रसाद यादव 1,55,000 रुपया, लोकेन्द्र विष्णुमगर 2,42,000 रुपया, गोपाल किराती 4,61,000 रुपया, भीम प्रसाद गौतम 1,16,000 रुपया, राम कुमार यादव 1 लाख रुपैया, अनिल कुमार झा 5,64,000 रुपैया लेने मंत्री परिषद कार्यालय जनौलक अछि। सरकारी निकाय संघक वार्ता के बाद सामुदायिक शिक्षक यूनियन नेपाल आइ सब भेल कक्षा 12 के परीक्षा में सहयोग केने अछि। सामुदायिक उच्च माध्यमिक विद्यालय के शिक्षक दरबंदी के मांग राखि आंदोलन में उतरल यूनियनक प्रतिनिधि सब संग शनिदिन राति होटल द्वारिका में उच्च माध्यमिक विद्यालय परिषदक सदस्य सचिव भीमलाल गुरूङ आ परीक्षा नियंत्रणक दुर्गा प्रसाद आर्य वार्ता केने छल। सदस्य सचिव गुरूङक अनुसार यूनियनक मांग बारे परिषद शिक्षा मंत्री के अवगत कराबऽ तैयारी भेला बाद यूनियन शिक्षा में परीक्षा में कोनो किसिम के आंदोलन में कोनो किसिमक बाधा अड़चन नहि लायब आ आंदोलनक कार्यक्रम से फिर्ता लेने बताओल गेल अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। अफगानिस्तान में गत 24 घंटा भीतर में भेल तालिबानी विरुद्धक कार्रवाई में पड़ि कऽ 5 गोटे लड़ाकू के जान गेल अछि। कार्रवाई में अन्य 21 गोटे पकड़ाव पड़ल गृह मंत्रालय सेहो जनौलक अछि। अफगान पुलिस, सेना आ नेटो के संयुक्त बल संयुक्त रूप में कार्रवाई केने छल। संयुक्त सेना नरनागर, कुनार, कपिसा, कंदारपुर, हेलमंड, खोस्त, धज्जी, लोगाड़, जबुल आ फरा प्रांत में केने 10टा कार्रवाई में 5टा लड़ाकू के जान गेल छल तऽ 21 गोटे पकड़ाव पड़ल मंत्रालय जनौलक अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। दस प्रदेशक प्रस्ताव पार्टी के आधिकारिक नहि रहल वैध कराक स्पष्ट। नेपाली सेनाक संरचना परंपरावादी भेलाक कारण ओहि के पुनर्संरचना करऽ पड़त प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूङ के कहब। संहिता में सहमति होबऽ नहि सकला सँ मधेसी मोर्चा सहित प्रमुख तीन दलक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ जापानक परराष्ट्र मंत्री कोइचिरो गोम्बा संग भेटघाट। अफगानिस्तान में कार्रवाई, 5 तालिबानी के मृत्यु, 21 गोटे पकड़ाव। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मन माटी खबर बात ऐसा सुनू, जानकी सबके मन माटी खबर बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।